बाप रे बाप रे बदर खसुआ रे, अखन तक ने घर अंगना ने बर्तन बासन आ चित्तान भ के ई सुतल है, फोप कटैया। अभिये तोरा हम फोप कटा दै छी, रुक। रे रे साला, रे रे, ले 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 ले, तोरा हम खा दै छी अखने। बाप रे बाप रे, नहीं नहीं नहीं। काम किया ने खेले ना तोरा ड्रॉ छो बाबू के हम ना। हम तो चलिए ना, मट्टी ले लिया हन, मट्टी ला के साल के देखे छियै, चूल्ही बनेलियै हन। बाप रे बाप, मार मार के हमरा तोहर बाबू खाना के बनेतै? तोहर बाबू चाटी बाप हाथे। नहीं नहीं नहीं, हे भगवान, कौन सा पाप के जे एकरा से बियाह कर लेलहुँ। हम एक हड्डा कन्या पट्टा मोट मलक बड़े बड्डी। बाप रे तोरैया हड्डी, बाप रे तोरैया हड्डी, बाप रे बाप। ई मोटकी लग नहीं रहब, ई मोटकी हमरा मारि के सदा जाते। जाइ छै अपना बाप के कहला, बुढ़बे के हम सब बात कहबै कि एकरा देखिए हमरा बियाह करा देलियै हन से चार चोरी के मार मरबे आ काना नहीं दे कर बाबू। जाइ छी का गोर हाथ धो का आ जाइ छी नाश्ता पानी करे, घर पर नाश्ता पानी करे जाइ छी। बुझियौ, जब तक अपने नहीं खाए ला एबै तऽ कोई दूरा पर खाना नहीं पहुंचा दै है का, कोई नहीं पहुंचा दै है खाना। ई कहै छी का, जेहने बेटा तेहने पुतोह। केकरा कहबै दिल के बात? कोई नहीं बुझे वाला है। सतनाम श्याम, सतनाम श्याम। बाबू। जा जा रे कपा जरुआ रे, ए, कथी ला कोनै छै? की भेलौ रे? आय। ओ बाबू, कनिया के बात की कहिया। अरे, की भेलै कनिया के? कुत्ता काटि लेलकै? नहीं। तऽ कथी भेलै? हमरा चार चोरी के मार मारैया। चार चोरी के मार मारैया? तू ही हमरा फसेला। ओए मोट मलंग बरबड्डी से हम बियाह नहीं करेला चाहे छे। हे भगवान। मौसा के बात पर आके आय। आ दहेज ल के तू हमरा ओन मोटकी कन्या से बियाह करा देला। रे त मौगी हाथ बौने सामने हो रे, बौने सामने हो मोग मेहरा कहीं के। आय। वो हमेशा खाली एक ना ताला मारे है। तुम्हारा बाप पैसा लिया था हमसे, दहेज लिया था, तो जो जो हम कहेंगे वही वही तुमको करना पड़ेगा। तो दहेज लिया था तो खरीद लिया है हमरा बेटा के? आय? हमरा से कपड़ा खिंचवावे है, हमरा से खाना बनवावे है, नहीं करते चार चोर के मार मारे है। बाप रे बाप रे, तोरा से कपड़ा खिंचबो बउआ अपन रे? हाँ। देखियौ देखियौ। चूल्ही से बनबे लखन। रे कपड़ा, उ तऽ मौगी वाला काज है ना, चूल्ही बनेनाइ, खाना बनेनाइ आ कपड़ा खींचनाइ। आय, आ तू कहै छु कान? हाँ। देखियौ देखियौ देखियौ। अरे, घर में मौगी चबल एते भऽ जेतै? एते चबल भऽ जेतै रे जे मर्दवा से काम करबे तै? कहै छियै कि हम अहाँके सह लागब, हमरा से नहीं काम करबाओ तो मारे लगा ये रे ये रे। बुझाक बुझाक, ई बात तू आइ करल छी हमरा? आइ और दिन केना कहै छली रे? और दिन केना कहै छल हमरा? तोरा कहेला चाहे जे तू हमरा डाँटि के भगा दै छलहक, डाँटि के भगा दै छलहक, हमर बात के तोड़ कऽ दै छलहक तू। बुझाक, ई सारा बुझाय हम मर्दाबा नहीं मौगी है का मौगी रे। हमरा सबके बौने छल रे। आय, देवता नहीं पूजे छल, देवता नहीं जे कहाँ छथिन हमर पति देव। आय, आ हमरा नाव से बेचारी करवा चौथ पबनी करै छलै। आय, बड़ पबनी करै छलै, बड़ पूजा। आ तोर बाप केहन ने झाड़ झाड़ मारै हौ का, चपले चपले मारै हौ। जतऽ जाइ छी उठै छी भाई ये ना सब होत। एके रंग के बात कहे है, लेकिन मोगियाबा बहुत से मार खाए है, बहुत से मार खाए है, सब गांव घर में होते है, दूसरे है। गाँवे घर में ना, भर गांव के लोग तोरा कहता हुआ दुर्छी दुर्छी करता हुआ थूक देता। तू करवावे छै एते चीज, तू करवावे छ। देख, एना नहीं होते का। ओकरा भाई भौजाई के फोन करे छियै आ फोन क के बजबै छियै का, आ सबटा बात ओकरा भाई भौजाई के कहिए, बुझली? आ तकर बाद ओकरा थूक देतै। ठीक है? ठीक है। चल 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 चल, फोन कऽ दै छियै हम। बुझियौ, एक तऽ कतौ बियाह शादी शादी नहि होइ छलैया आँय? जे लड़का वाला आबै छलै से एते मोटा छलै जे देख कऽ चलि जाइ छलैया। मोटायल तऽ मोटायल आ दाँत जे ओकर ऊँच है गुलका आँय? ओहे ने। केना केना कऽ के झाँपि तोपि के मोटकी दतलगी के बियाह शादी करिए आ से कानून ससुराल में घर वाला के बड मारि मारै है आँय? अहुनमे फोन कयने छलै हमरा। लेकिन एकटा गलती अपनो सबके है, जेहने मोटकी छलै दाँत वाली तेहने मोटका लड़का देख के बियाह करे के चाही, तऽ अपने भैंसा है आ पता बकरी से बियाह कऽ देलियै तऽ कथी अपना सबके गलती करते तऽ कोनो लड़का वाला गछै छलै हन, देखै छलै अबै छलै देख कऽ भागे सोझे, दाँत निकलै तऽ मोटाइले, कोइ पूछै छलै बियाह शादी करे तऽ? ला आँ? आ तब रुपैया ओकरा मुंह पर मारि के तब बियाह केलकै, रुपैया के लोभ पर ओकरा ओहे बियाह शादी लड़का केलकै। छलै जेकरा से बियाह करकै ओकर दोसर बाप लड़का नहि हाँ। कयल छलै, बाप पैसा पर भूलि गेलै। ओहे ने। अच्छा चल, की भेलै नहि भेलै घर पर जाके देखै हाँ, छियै। चलू। देखै छियै घर पर जाके, चलू। दिमाग फेर बदर खसुआ भागि गेलै। ई सारा धुआ के एको रति दिमाग काम केलकै? ई कोनो काम नहि केलक। टकीबा देखियौ तऽ ई बजर खसुआ, ई चूल्ही तुल्ही सबटा अंगना में, अंगना घर बर्तन बासन सबटा धए घिनायल। आ ई टटीबा फेर फेर एकरा इलाज करबै। आब एकरा इलाज नहि भेलै हन लकबा वाला के। एकरा बढ़िआँ से जखन इलाज करबै ने तखन एकरा दिमाग में चढ़ि जेतै जे केना काम होइ छै से। ई रुको पहिले टाटी वाला, बाप रो बाप, नहिरा में एकटा काम नहीं केलहुँ, सब दिन हमर आइ- भौजाइ काम के। आइ कनिया, आइ। आइ ठीक। की कहे के यहाँ के मतलब है? आँय? घर में की करल छी तांडव? आँय? हमरा बेटा के यहाँ जे मारे पीट के जे है, ई माटि सनबाबै छी का? अपन सास सारी ब्लाउज खिंचबाबै छै, बर्तन बासन करबाबै छै, किया? आँय? मौगी वाला काज करते हो बेटा? पहिले एतबे नहीं भेल ना, बेटा के कहतुन हमर पैर जातन। पैर जातन? हां, हमर पैर जातन। अब हम से हो के गोड़ जाती है एकरा। घर अंगना बर्तन बासन टोटल हिनकर बेटा करतन। हम मायके में नैहर में कहियो ने काम केने छी, सब दिन हमर भौजाई केलक, माँ केलक हमर काम, तऽ हम ओतऽ काज करे आ लैहर में छलियै तऽ यहाँ लैहर में भौजाई पर दुला छिड़ियबै छलियै। हाँ। आब अहाँ सासुर में एलियै तऽ सासुर में सब किछु अहाँके करे पड़त, कियाकि अहाँके घर भेल ई बर भेल आ ई भेल अहाँके स्वामी जी, आ स्वामी जी के देवता नहीं तऽ अहाँ मानियौ। अच्छा, हम अहूँ के देवता बुझल। आँय? आ स्वामी जी के स्वामी देवता। कहाँ कहै है, दुनू के मामी झाड़ू कहै है हमरा। बुझलियै? बुझलियै? तऽ दुनू के झाड़ू, दुनू बाप बेटा एला एक आँय? गोबर ससुरो मिट्टी के कऽ झाड़ू हमरा देखबै? लगमे, गोबर मिट्टी कऽ कऽ चल जाउ, दूटा हिनको व्यक्ति व्यक्ति कऽ कऽ राखि देबनि, बुझलखिन? बेसी अहाँ कऽ देबै। जा तो सब चुपचाप, बुझलखिन? आ एकरा तऽ फेर हम फेर आँय? देखा चल तोरा सामने मारे है। तऽ फेर एकरा हम अहाँ से फेर तोरा बे, आँय? आँय? तू ससुर पर जे झाड़ू नहीं चलबिया, नहीं तऽ यहाँ जा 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 घर पर माफ नहीं जा कर। जा, जा, जा। गे माय, गे माय, केना भने आबि गेलियै, अहाँ सब भने आबि गेलियै। गे दैया। आब कहियो अपन बहिन के देखियौ हाँ। हम कथी बैसू आ? नीक साइज तऽ भैया आब ना, भैया के पूजा कर बियाह शादी सैया के झाड़ू समार। आँय? इहे दुआरे बियाह शादी करे, लेकिन ससुर के मारही से के मारही आँय जे? एक दिन के लीला नहीं है, सब दिन के लीला है का। हमरा दोनों बाप बेटा के जे है घर के लोग नहीं बुझने है, जन बन समझे है। अरे छे ई माटी उटी हमरा बेटा सन बेला खन का। ई चुल्ही आर के पारलकै हन? भाईजी, या, या, हमर हम बेटा। खेती से मट्टी ला के तब चूल्हा उला बना, चूल्हा एकरा में पारे काम है, ई ले घर के काम करते है और सब काम करवा, चूल्ही रे, चौका रे, बर्तन रे, बासन रे, खाना रे, यहाँ तक कि सारा सारी बेला जे नहा के छोड़े है से हमरा खींचे सब यार, कुल खींचे मन के। जोर दबावे है भौजी हमरा से। आइ जे तू केहन भऽ गेलही आँय? देखी तऽ तोर भऽ जाय के एकटा काम काज हमरा करे दे, सबटा काम काज ई अपने करे के। आइए सएह से केना काम काज करबऽ तऽ अपना हाथ में घूम धले रे आय आय। नहिरा में रहै छलियै यहाँ तऽ ओहन कुछो नहि सुनते, चुपचाप रहबै कि ना? की कहि रहल छी हम जे अथी जन्मलियै तऽ माँ हमर सबटा काम केलकै, नमहर भऽ गेलै। तकर बाद अहाँ एलियै, अहाँ एलियै तऽ अहाँ टोटल काम केलियै, हम कहियो किछु केलियै ने तऽ हमरा नहि होइ छै कयल, बुझलियै? तोरा कहै छलियौ ना, छै। तोरा कहै छलै जे लुरि बुद्धि सिखही, नहिरा में लुरि बुद्धि सिखबी तऽ ससुरा में जाके करबीही। अरे वो बात नहीं है, कोई कि दहेज जो लिया है हमारा पापा से तुम्हारा पापा, तई दुआरे हम बदला सधा रहे हैं, तुमको नौकर बना के रखेंगे। दहेज के कारण से। हाँ। पैसों के कारण से एते करे है। आँय? ई- बैठ जा। एक तऽ बियाह नहि होइ छलै मटकी खुट्टा वाली, केना केना कऽ कऽ ओकरा रुपैआ दऽ के हम बियाह केलियै झाँपि तोपि के, आ तू कहै छी दहेज लिया है आँय? एकरा जानि बुझि के मुँह पर रुपैआ देलियै ताकि चुपचाप रहतै, तोर बियाह शादी भऽ जेतौ आँय? आँय? आ तू ओकरा कहै छी आ छोड़ि देतौ तऽ फेर दुआरे कोन से बियाह होइ छलै एखन? देखैयो में केहन छै से पहिले आइ जे देखियौ तऽ। देखै में केहन छै तऽ अहूँ के तऽ कोई पसंद नहि करै छै। उहे एते ना। मोटायल सोटायल छलै, दाँत उत निकलल एहन छै तऽ कते रुपैआ देलियै? 5 लाख रुपैआ देलियै तब जाके तोहर बियाह भेलौ। आ से ताना मारे मारे है। आ ई लड़का जे छोड़ दी देखो कतो बियाह शादी होता होता। और नहीं तो अब दू तीन भऽ गेली कुमार में तऽ बियाहे ने होइ छल, आब बियाह शादी भऽ गेल तऽ के मर्दावा पूछतो? जाओ माफी मांगियो होगा। नहीं गलती शादी भऽ गेल, आब नहीं तऽ सबटा काम काज हम अपने कर। माफी मांगू पाहुन से। हम एकरा नहि रखब भाईजी, एकरा जा, लऽ जा, जाइ एहन छथिन बात भौजी कहै लऽ जाइ छथिन, हम नहि रखब। शादी बियाह भेल है का रिश्ता नहीं, नहीं, जोड़ल तऽ नहीं, केना हाथ छोड़ि हम देबै? कुमार मरि जायब, बाप के धोखा रहि जायब हम, मगर एकरा एहन के नहि रखब कुलक्ष्मी के। अरे आब नहि कुछो बाप बाजै के नहि किया कुछो धोखा कहब। हबी रे? आँय, बाप तोर पैर बाप हौ। पकड़ै छी, गोर लगै छी, बुझलियै? दुनू पैर पकड़ै छी, आब हम किछु नहि करबै, आब खाना ससुरो से माफी मांग। सब कुछ हम बने बाबूजी, हम गोर लागै छी, बुझलखिन? अच्छा ठीक है, ठीक है, कोनो बात नहीं, हमरा कोनो सब बात काम नहीं। कर, हमरा भैया भाभी इएह सब काम मानै छै छी ना। इएह छै लक्षण। तू पहिले जे रखती तऽ आइ तोरा भाय भौजा के बेइज्जती होती तऽ एते से कह न। हम तऽ अर्जेंटिया फोन कऽ के दुनू के बजेलियै हन जे एहन पति दिन है हमरा। परमेश्वर होइ ना छै। अथी भैंसी के बच्चा होना रही छै आ दौड़ धोरल छै, ऊ छोड़ के ले नहीं यौ। तऽ? हम कहले कि सब चलू, पहिले हम आके सम्हार के अबै छी। काम नहि केने रहियै हम, सब दिन से दुलारू रहियै बुच्ची हमरा भौजी के आ भैया के तऽ ये दाइ। आब करे पड़त अहाँके। करे नहि पड़तै, अखनी से करतै। हाँ। नेभान, अहाँ एकरा सिखैयो, ई माटी सानते अखने से चूल्ही पारतै। हमसब चलै छी, चलू। है, गछै रहियै एकरा। भौजी, चलू, चलू। रहू ना, रहू ना। माल जाल सब ओनाहिते है कन, गाय बकरी सब दरवाजा पर, कोई देखे वाला नहीं है कन। यौ पाहुन। अरे जा दियौ ने, भैंसी के सबटा खिरसा चू जेतै नीचा में। चल। चलू। तें दुआरे जा। कहलन एकरा जाइ छी। सिखा दियौ, बुझलियै? जाइ छियै, पानियो रहतै कहाँ पी लियै से। जाउ। फेर एगो तऽ खाना खा के जेबो, पानी हाँ। पिए के बात करै छी, खाना बना के रखे तऽ खा के जेबो। खा। पहिले लूरि बुझ तू सीख नेमहान। एकरा में आटा अथी माटी सेना एकरा सिखाओ आ सेना सिखाइयो केना चेना चूल्ही बने। हम केना सब कुत्ता सिखा बने। देबै, सब लूरि सिखाओ बुझि एकरा सिखा। बैठा के। ठीक है, चलै छी बाबू सब की? कुछ करबै आब। अच्छा गोर लागै छियै। कहली अच्छा की, गोर लागै। हाँ। खिरसा पठा दे भैंसी के। हाँ हाँ, बियते महिष तऽ पठा दे। खीर सब पठा देबै। नीक रह, आ नीक रह। खीर बना खीर बना के आ खीर आ पूरी हिनका हाथे भेजबै, नंदो लागी सब कोई खैती, आ सब्जी आलू दब के बना देबी, हमरा दाई के बड़ा पसंद। पहिले खिरसा भेज दे। आ कथी कथी भेज दे? भेलियै आ भागि गेलियै ओना। ये दाई अहाँ सब खुशी आनंद घर पर में नेमान फोन केलकै केना केना तें दुआरे हमसब भागली तऽ कथी लेतियै। ठीक है, चलै छी। ऐ सिखा, एकरा सिखा मट्टी घिचना है, केना मट्टी घिचै छै। बाबूजी, हम सब काम करबै आब, बुझलखिन? टेंशन बाबूजी नहि लो। बाबू अरे सब से गलती काम होतै। मैं बैठू। हाँ, हम बैठू। सब काम करबै। हाँ, मत्ती में हाथ लगा आ एना एना सब पकड़ के बांधू। सानियो जेना आटा सानै छै। अहाँ सब देखलियै हमरा पुतौह के छिछा बिछा? आँय, कहाँ दोनो कर बाप दाई देख तहाँ बेटा गुलाम बना के रखने छलै का। आ सब काम अंगना घर के बातन बासन बर्तन चूल्हा चौका सब करबै छलै ओकरा से। आँय, एहनो होइके चाही? एहन नहि होइके चाही, कियाकि पति परमेश्वर होइ है, ओकरा हर हाल में पूजा करबाक चाही, तब ने अहाँके परिवार चलत। आ यदि वएह बेचारा रुष्ट भऽ जेथिन तऽ परिवार केना चलतै? ताहि दुआरे जे गलती हमर पुतहु केलकै, ओहन गलती अपने सब नहि करब।